नमस्कार। आइ अपने सबके समक्षमे भविष्य दर्पणके कार्यक्रममे राशिफल लऽ कऽ उपस्थित भेल छी कि हमरा अहाँके सब कोइके ई विचार रहै छै कि राशिफल हमरा अहाँके 2082 सालमे की वस्तु स्थिति रहत, कई हिसाबसँ हम अहाँ आर्थिक रूपसँ, मानसिक रूपसँ, सामाजिक रूपसँ की समृद्ध भऽ सकै छी आओर की की हमरा लेल नीक आओर खराब भऽ सकैए। एहि सबके जिज्ञासाके लागि हम अहाँ राशिफल 2082 सालके लागि प्रस्तुत कऽ रहल छी। एहिमे सम्पूर्ण 12टा राशि छै, सम्पूर्ण राशिके राशिफल अपने समक्षमे प्रस्तुत कऽ रहल छी। मेष राशि, जिनकर लग्न स्थानमे सूर्य विद्यमान छथिन, जाहिके कारणसँ मेष राशिवला व्यक्ति सबके लागि प्रतिभा सम्पन्नताके साथ साथ उनका लेल जे अपनेके व्यक्ति आर्थिक रूपसँ जुड़ल छथिन, व्यापारसँ जुड़ल छथिन, उनका लागि ई साल बहुत ही नीक और बहुत बढ़िआँ रहत। अपनेके लोग सुनऽ लागि चाहत, अपनेके बातके लोग समझऽ लागि चाहत और हरेक क्षेत्रमे, चाहे वो व्यापारिक क्षेत्र होय, सामाजिक क्षेत्र होय, राष्ट्रव्यापी क्षेत्र होय, अपनेके पारिवारिक क्षेत्र होय, सब तरफसँ अपनेके मान सम्मान और प्रतिभा सम्पन्नतामे वृद्धि आयत। अपनेके सप्तम स्थानके चंद्रमा पत्नी के तरफ से भरपूर रूप से सहयोग अपने के प्राप्ति है और ससुराल तरफ से अपने के लाभ तथा आय प्राप्ति के भी योग देख रहल छी। दोसर स्थान के स्वामी बृहस्पति धर्म कर्म के साथ साथ अपने के बोली वचन एतेक मधुर और एतेक अपने के प्रशंसनीय हैत, जे के कारण से अपना के लोग सुनऽ लागि चाहत और धन स्थान के स्वामी बृहस्पति अपने के आर्थिक उदय के लागि भी बहुत बढ़िया योग छै। एहि साल अपने के नया गृह, वाहन, भूमि या फिर जमीन जायदाद से संबंधित कारोबारी भी अपने के सफल पारत। जे अपने के नया कोनो सोच में छी, कोई चीज अपने के करऽ के लागि एहि साल, या फिर अपने जे कोई काम काज में विचार कर रहल छी कि काज केना हैत, ओहिमे यदि अपने के कोई सस्पिशन छै, ओहो सस्पिशन अपने के दूर हैत। स्वास्थ्य से संबंधित अष्टम स्थान के स्वामी आइ अपने के वृश्चिक लग्न के स्वामी मंगल एहि बेर अपने के चतुर्थ स्थान में विद्यमान छथिन, जे के कारण से स्वास्थ्य लाभ भी हैत। खास करके अपने के हृदय विकार से संबंधित ध्यान देबाक चाही, रक्त संबंधी विकार से अपने के बचबाक चाही, आहार व्यवहार पर कनि नियंत्रण रखी, आहार वगैरह पर ध्यान दी, कनि योग प्राणायाम के द्वारा शरीर के स्वस्थ रखी। मंगल खास करके अपने के रक्त विकार से संबंधित अपने के कनि मनि समस्या देव सकिए, माथा दर्द होवा के, सिर पीड़ा और पेट से संबंधित समस्या हल्का फुल्का अपने के होवा सकिए। तीसरा नंबर में शुरुआत कर लिया तो शत्रु अपने के बोली वचन इतने मधुर से कि शत्रु भी अपने के हाथ जोड़ के खड़ा रहा। एहि साल अपने कोनो प्रकार के शत्रु से संबंधित पीड़ा इत्यादि नहीं हो सकी। 12वें स्थान के स्वामी सूर्य, शुक्र, बुध और शनि अपने के विद्यमान भेला से 12वें स्थान के स्वामी अपने के व्यय के कारण से आर्थिक रूप से तीर्थ यात्रा में नया नया घूम के लागी, नया नया बिजनेस से संबंधित और अनेक प्रकार के अपने यात्रा कर सकब। एहि साल अपने की यात्रा जे भी है से सुखद है, बढ़िया रह। खास करके मंगलवार के दिन लंबा दूरी की यात्रा से अपने के बचबाक चाही। तृतीय स्थान के स्वामी बुध आई अपने के व्यय में गेला कारण व्यापार में तनी उतार चढ़ाव के स्थिति रहत, फिर भी अपने के आर्थिक रूप से नित्य रूप से अपने के बढ़िया रहत। 82 साल में खास करके अपने के लागी सलाह के अनुसार देखल जाए तो 11वें स्थान के स्वामी शनि आई अपने के 12वें स्थान में गेल छथिन, व्यय स्थान में, जे के कारण से अपने के घर में कोई मांगलिक कृत्य भी हो सकैए। जे यदि कुमार लड़का या लड़की के शादी विवाह बाकी छै, एहि साल यदि अपने करऽ के सोच में छी तो उनको लेल बढ़िया छै। कहीं अपने के नया इन्वेस्टमेंट के लागि यदि विचार कर रहल छी तो मंगलवार के बाहेक शनिवार के बाहेक अपने इन्वेस्टमेंट कर सकै छी। अपने के लागि सबसे लकी नंबर छै 2, 7 और 9। अपने के लागि सबसे बढ़िया दिन जे छै से बृहस्पतिवार, खास करके इन्वेस्टमेंट के लागि बृहस्पतिवार दिन अपने के लागि विशेष रूप से बढ़िया रहत। अपने के लागि खास करके वृद्धाश्रम में दान करनाइ, रविवार के दिन भगवान सूर्य के अर्घ्य देनाइ और विशेष परिस्थिति में तांबे का लोटा में लाल चंदन, लाल फूल इत्यादि रख के भगवान सूर्य के ओम घृण सूर्याय नमः या फिर ओम जपा कृष्ण संकासम काश्यपे महादितिम तमोरिम सर्वपापघ्नम तम सूर्यम प्रणमाम्यहम, एहि मंत्र से अपने के भगवान सूर्य के अर्घ्य देवा सकै छी। दोसर नंबर में रत्न के अनुसार शुभ रत्न में अपने के लिए माणिक्य यानी रूबी अपने आयु अनुसार 5.25 रत्ती या 6.25 रत्ती के लेकर के कनिष्ठ अनामिका उंगली में, कनिष्ठ के बाद जे अनामिका उंगली से रिंग फिंगर, तै तांबा मिक्स सोना में बनवा सकै छी या फिर पंचधातु में रिंग बनवा करके माणिक्य इत्यादि धारण कर सकै छी। अपने के लागि ई वर्ष नव संवत्सर 2082 सुखद रहे, एहिके कामना किशोरी जी संग कऽ रहल छी। वृष राशि, किम कुर्वन्ति ग्रहा से यदि केंद्र बृहस्पति। वृष राशि के लग्न स्थान में बृहस्पति विद्यमान भेला से आइ अपने के जतेक भी सोचल काम सब छै से सब अपने के पूर्ण हैत। बहुत जगह अपने के जे मानसिक रूप से, आर्थिक रूप से, शारीरिक रूप से जे भी अपने के रुकल काम छै से सब अपने के पूर्ण हैत और पूर्ण सहयोग प्राप्ति हैत। अपने के लग्न स्थान के स्वामी बृहस्पति आइ अपने के अनेकों प्रकार के कार्यकाल में अनेकों प्रकार के सफलता प्राप्ति करायत। नया भूमि, भवन और वाहन से संबंधित अपने के कृत्य भऽ सकैए। वृष स्थान के स्वामी शुक्र जे अपने के छै ओ अपने के 11वें स्थान में विद्यमान भेलासँ अपने के लाभ प्राप्ति के अनेकों मार्ग सब खुलत। नया इन्वेस्टमेंट इत्यादि करऽ के लागि अपने के लागि ई साल 2082 बहुत ही बढ़िया रहत और नया कोई भी काम काज करे के लागि ई साल अपने के लागि बहुत बढ़िया छै। शुक्रवार के दिन इन्वेस्टमेंट करना अपने के लागि विशेष रूप से लाभकारी सिद्ध हैत। वृष राशि वाला व्यक्ति जिनका स्वास्थ्य की बात कल जाए तो अष्टम स्थान के स्वामी मंगल और गुरु बृहस्पति भेला के कारण अपने के सामान्य उतार चढ़ाव के साथ साथ एहि साल सामान्य पैर से संबंधित और पेट से संबंधित सामान्य पीड़ा हो सकैए, जाहिके लागि अपने कनि देखरेख करक चाही, कनि आहार व्यवहार पर नियंत्रण रखक चाही, कनि चिकित्सीय सलाह भी अपने के लेबाक चाही। वृष राशि वाला व्यक्ति के सप्तम स्थान के स्वामी मंगल आइ अपने के चतुर्थ स्थान में तृतीय स्थान पराक्रम स्थान विद्यमान भेलासँ भू संपदा से संबंधित जमीन और जायदाद से संबंधित कामकाज अपने के लागि विशेष रूप से बढ़िया रहत। द्वितीय स्थान के स्वामी बुध आइ अपने के व्यय स्थान में गेला के कारण धार्मिक तीर्थ यात्रा, घूम फिर में और अनेक प्रकार के अपने के मनोरंजन में अपने के खर्च हैत। तेसर रूप से शत्रु स्थान के स्वामी अपने के चंद्रमा विद्यमान भेलासँ ससुराल पक्ष से कनि मनमुटाव इत्यादि भऽ सकैए, स्त्री पक्ष से कनि मनमुटाव भऽ सकैए और घर में यदि कोई मांगलिक कृत्य है तो वो साल अपने के पूर्ण भऽ सकैए। अपने के स्वास्थ्य के स्थिति सामान्य रूप से बढ़िया रहत, तथापि अपने के कनि देखरेख करबाक चाही। तेसर नंबर में व्यय स्थान के स्वामी सूर्य सामान्य रूप से खान पान पर नियंत्रण रखक चाही, विशेष मसालेदार इत्यादि नहीं खाबाक चाही। गुप्तांग से संबंधित पीड़ा होबऽ के भी संकेत दे रहल छै। ज्योतिषीय विश्लेषण में राशिफल के अनुसार अपने के 12वें स्थान के सूर्य सामान्य रूप से पेट से संबंधित गुप्तांग से संबंधित सामान्य पीड़ा के साथ साथ अपने के इस साल कनिक परेशानी दऽ सके, ताहि के लेल मसालेदार स्पाइसी खाना इत्यादि से अपने के वर्जित रखबाक चाही। तेसर नंबर बात अपने के 11वें स्थान के स्वामी राहु, बुध, शुक्र और शनि विद्यमान भेलासँ पारिवारिक सहयोग भी भरपूर प्राप्त है, सामाजिक और आर्थिक रूप से भी अपने के भरपूर सहयोग है। व्यापार में भी अच्छा अपने के प्रगति है। जे नौकरी पेशा से जुड़ल छथिन उनको लागी ई वर्ष जे है वृष राशि वाला व्यक्ति के लागी बढ़िया रहा। खास करके अपने के लिए बच बचाव में वृष राशि के स्वामी शुक्र बृहस्पति बैठला के कारण अपने के खास करके भगवान शिव के आराधना करक चाही। भगवान शंकर के रुद्राभिषेक पूजा, वृद्धाश्रम में दान करनाई और पशु पक्षी के लागी अपना घर के छत पर दाना वगैरह रख सकी छी, ई सब चीज़ अपने के लागी बढ़िया रहा। विशेष परिस्थिति में अपने के वृष राशि वाला व्यक्ति के लागी लग्नस्थ बृहस्पति भेला के कारण और शुक्र ओकर स्वामी भेला के कारण हीरा डायमंड इत्यादि धारण कर सकी छी। चांदी में या प्लेटिनम गोल्ड में दाहिना हाथ के छोटी उंगली में शुक्रवार के दिन संध्या सूर्यास्त बेला के पश्चात हीरा इत्यादि धारण करक चाही। जे हीरा नहीं लगाव सके छथिन उनका लागी एडी इत्यादि भी लगाव सके छथिन, ओहू से अपने के काज बनत। विशेष रूप से ई साल अपने के 82 साल अपने के निक जाए, बढ़िया रहे, सुखद रहे। मिथुन राशि जिनका स्वामी अछि बुध, बुध आइ अपने के दशम स्थान में गेला के कारण अपने के स्वास्थ्य में भी एक सामान्य रूप से बढ़िया रिजल्ट प्राप्ति है। पहले से जो कोई समस्या अपने के चल रहा है ओहि समस्या में एहि साल अपने के ओहि समस्या से समाधान भऽ जायत। अपने बढ़िया खुशी के साल है। 2082 साल अपने के लागी सुखद रहत। सप्तम स्थान के स्वामी अपने के बृहस्पति भेला के कारण और 12वें स्थान बृहस्पति भेला के कारण अपने के धर्म यात्रा, तीर्थ यात्रा, गंगा स्नान, भगवान के पूजा पाठ और अनेक प्रकार के धर्मादि कृत्य में अपने के मन लागा उत्साहवर्धक हैत। 2082 साल अपने के लागी उत्साहवर्धक के साथ साथ पारिवारिक सपोर्ट भी अपने के प्राप्ति हैत। अपने के 12वें 11वें स्थान के स्वामी सूर्य भेला के कारण अपने के लाभ प्राप्ति भी और संतान के अभ्युन्नति, खास करके मिथुन राशि वाला व्यक्ति के संतान के अभ्युन्नति यानी संतान के उन्नति प्रगति हैत। यदि कोई पढ़ि रहल छथिन उनका लागि सफलता प्राप्ति हैत, कोई जॉब के लागि रुकल छथिन उनका जॉब प्राप्ति हैत, और जे अपने के विदेश के लागि कोई रुकल छथिन उनको लागि इस साल अपने के नया सुखद समाचार प्राप्ति भ सकैया। खास करके मिथुन राशि वाला व्यक्ति के लागि दशम स्थान के स्वामी शनि my के स्वास्थ्य के हिसाब से यदि अपने के my जीवित छथिन उनका स्वास्थ्य पर कनि ध्यान देवे पड़ते, उनका लागि स्वास्थ्य के कनि स्थिति बढ़िया नहीं देखा पड़ रहा है। बुध और शुक्र राहु के साथ में अपने के सामान्य रूप से देखल जात इस साल अपने के अनेकों प्रकार के काम सब संपन्नता है। मिथुन राशि वाला व्यक्ति के लागि जो नौकरी पेशा से जुड़ल छथिन उनको लागि बढ़िया रहत, स्त्री वर्ग छथिन उनको लागि इस साल अपने के बढ़िया रहत, जे अपने के अनेक प्रकार के व्यापार इत्यादि में छथिन उनको लागि इस साल अपने के अनेकों प्रकार के व्यापार और नया व्यापार भी अपने स्टार्ट कर सकी छी, नया आयाम भी प्राप्ति है। ई चीज अपने के जानकारी दऽ रहल छै। ज्योतिषीय विश्लेषण के हिसाब से 2082 साल अपने के लागि बहुत ही सुखद और बहुत निक रहत। खास करके अपने के लागि शुभ अंक कहल जाए तो एहिमे अपने के 11 अंक यानी 11 शुभ अंक अपने के 2082 साल के लागि बढ़िया रहत। रंग में अपने के कहल जाए तो सफेद रंग अपने के लागि विशेष रूप से सुखद रहत। और खास करके पूजा पाठ के लिए कहल जाए तो अपने के लागि मिथुन राशि वाला व्यक्ति के लागि विशेष रूप से भगवती के अनुष्ठान माता राजदेवी के या फिर काली मैया के या राजदेवी माता के, दुर्गा माता के, कहीं भी अपने के भगवती के अनुष्ठान भगवती के पूजा अपने के लागि विशेष सुखद रहत। बुध इत्यादि के लागि अपने के हरा रंग के पन्ना ब्राउन्स में या फिर पंचधातु में दाहिना हाथ के छोटी उंगली में बुधवार के दिन सुबह प्रातःकाल सूर्योदय से 1 घंटा पूर्व अपने के धारण करवाक चाहिए। शुद्ध स्नान करके पंचधातु में बनवा करके 6.25 रत्ती के 5.25 रत्ती से ऊपर पन्ना इत्यादि लेकर के बुधवार के दिन सुबह प्रातः ब्रह्म मुहूर्त के समय धारण करवाक चाहिए। ऐसा अपने के रहा था। इस साल अपने 2082 साल बढ़िया जाए। कर्क राशि जिनका स्वामी छ मंगल, कर्क राशि के स्वामी चंद्रमा आई अपने के लग्नस्थ मंगल भेला के कारण विलग्न को जब नोहाल भेजे तबे मान से केसरी किम द्वितीया। सामान्य रूप से 2082 साल अपने के लागि बढ़िया रहत। तथापि मंगल लग्न स्थान भेला के कारण और अपने के चंद्रमा चतुर्थ स्थान में सुख स्थान के स्वामी भेला के कारण अपने के सामान्य रूप से मानसिक टेंशन से गुजरा पड़ सकी है। मानसिक पीड़ा तथा सामान्य एक सिर से संबंधित यानी माथा से संबंधित सामान्य पीड़ा अपने के हो सकी है। सामान्य घाव भूस इत्यादि जे अपने के डायबिटीज वगैरह के यदि समस्या छै तो इस चीज पर कनी अपने के ध्यान देव के। स्वास्थ्य की बात कल जाए तो अपने के लागे स्वास्थ्य के संबंधित 2082 साल कनी उतार चढ़ाव की स्थिति रहत। सामान्य रूप से अपने के रक्त विकार, सिर से संबंधित संबंधी समस्या और अनेक प्रकार के उथल पुथल के साथ ई वर्ष अपने के कनी टेंशन देव सकी। कर्क राशि के स्वामी चंद्रमा आई अपने के चतुर्थ स्थान में विद्यमान भेला से पराक्रम में वृद्धि हैत और चंद्रमा पत्नी तरफ से अपने के सहयोग प्राप्ति हैत। जे काम रुकल छै वो काम अपने के पूर्ति हैत। यदि विदेश जाए के लागि रुकल छी तो अपने के कनी इंतजार करक चाही, भ सकैया अपने के सोच अनुसार अपने काज नहीं बने, कनी टाइम लागि सकैया। अपने के द्वितीय स्थान के स्वामी सूर्य जे अपने के आई दशम स्थान में विद्यमान छथिन, जे के कारण से अपने के पराक्रम, साहस और ऊर्जा में विकास हैत। अनेक प्रकार के रुकल काम काज सब अपने के संपन्न हैत और जे अपने के सोचल हिसाब से जे आप एकटा सोच है ताहिमे अपने के बढ़िया रहत। इन्वेस्टमेंट के हिसाब से अपने के लागि सोमवार विशेष बढ़िया रहत। शुभ अंक में अपने के 4 अंक अपने के लागि विशेष बढ़िया रहत और विशेष रूप से जो नौकरी पेशा से जुड़ल छथिन उनको लागि कनिक उतार चढ़ाव और कनि प्रमोशन में देरी भ सकैया। विदेश के लागि रुकल छथिन उनको लागि ई वर्ष अपने के कनिक इंतजार करबाक चाही। व्यय स्थान के स्वामी अपने के खर्च स्थान के स्वामी दशम स्थान के स्वामी आई अपने के शनि जे कि अपने के सप्तम स्थान में विद्यमान भेला से कनिक पारिवारिक मनमुटाव के स्थिति भी आवश्यक है। यदि अपने शादी विवाह के लिए रुकल छी या शादी विवाह होबऽ के छै तो एहि साल अपने के भऽ सकैए कनि वेट करऽ पड़त, कनि इंतजार करऽ पड़त। शादी विवाह के माहौल वातावरण कनि बढ़िया नहीं छै। पारिवारिक दाम्पत्य जीवन में कनिक विरोधाभास भऽ सकैए। एहि साल पारिवारिक सपोर्ट भेला के साथ साथ पुत्र के अभ्युन्नति भी अपने के भऽ सकैए। यदि कोई प्रेग्नेंट अवस्था में छथिन अपने के घर में तो उनका लागि कनि गर्भरक्षा इत्यादि, कनि खानपीन, कनि चिकित्सीय सलाह इत्यादि सब जरूर लेबाक चाही। एहन परिस्थिति में गर्भ नुकसान होबऽ के भी संभावना देखा पड़ि रहल छै। जे अपने के कर्क राशि के व्यक्ति छथिन उनका लागि एहि साल शुभ अंक छै 4 और रंग में सफेद रंग तथा सोमवार के दिन विशेष रूप से इन्वेस्टमेंट के लागि बढ़िया। और कर्क राशि वाला व्यक्ति के लागि चांदी में मोती लगा करके सोमवार के दिन रात्रि चंद्रोदय भेला पर या फिर 8:40 के बाद धारण करनाइ विशेष रूप से बढ़िया छै। मोती धारण करऽ के लागि दाहिना हाथ या महिला छथिन तऽ बायां हाथ के छोटी अंगुली में सोमवार के दिन धारण करबाक चाही। अपने के लागि 2082 साल बड़ा ही शुभ जाए। सिंह राशि जिनकर स्वामी सूर्य, सूर्य अपने के दशम स्थान में माता पिता के भरपूर सहयोग प्राप्ति हैत। बहुत दिन से अपने के जो रुकल काज छै से अपने के पूर्ति है। 2082 साल अपने के स्वास्थ्य के हिसाब से देखल जाए तो द्वितीय स्थान के स्वामी केतु पुरस्कार वगैरह भी अपने के बढ़िया प्राप्त हो सकी है। बहुत जगह जो अपने के अपेक्षा से भी ज्यादा मान सम्मान और प्रतिष्ठा अपने के प्राप्ति है। तीसरा स्थान के स्वामी चंद्रमा जे अपने के स्त्री के सहयोग से या महिला के सहयोग से, कोनो भी महिला के सहयोग से व्यापार में अपने के उन्नति प्रगति है। अपने के पत्नी के तरफ से भी, ससुराल पक्ष से भी, या फिर कहल जाए महिला वर्ग की तरफ से अपने के भरपूर सहयोग प्राप्ति है। चतुर्थ स्थान के स्वामी अपने के मंगल आई अपने के व्यय स्थान में गेला के कारण कनिक चोट पटक लागे पे संभावना देखा पड़ रहा है। यदि अपने मंगलवार के दिन लंबा दूरी की यात्रा कर रहल छी, शनिवार के दिन लंबा दूरी की यात्रा कर रहल छी, तो खास करके अपने के बचबाक चाही, बल्कि अवॉइड कऽ कऽ अपने सोमवार के यात्रा करी, बुधवार के यात्रा करी, लेकिन अपने के मंगलवार के दिन लंबा दूरी की यात्रा बिना सेफ्टी यात्रा नहीं करी। ये अपने के लागी सिंह राशि वाला व्यक्ति के लागी दशम स्थान के स्वामी सूर्य और 11वें स्थान के स्वामी बृहस्पति, पुत्र के भी अभ्युन्नति और घर में नया समाचार भी प्राप्ति हो सके। यदि कोई प्रेग्नेंट छथिन जिनका यदि घर परिवार में कोई संतान के प्राप्ति भ रहल छै तो एहि साल अपने के सुखद समाचार प्राप्ति हैत। कोई यदि अपने के विवाह के लागी रुकल छथिन तो उनको लागी नया सुखद और समाचार अपने के प्राप्ति हैत। विवाह शादी से संबंधित भी कृत्य अपने के ज्योतिषीय विश्लेषण में बता रहल छै कि मांगलिक कृत्य अपने के परिवार में है। एहि साल अपने के अनेकों रुकल काम सब भ सकैया और जहाँ जहाँ अपने जे जे इन्वेस्टमेंट करै छी ओहि सबके फल प्राप्ति के भी होबऽ के समय देखा पड़ रहल छै। ज्योतिषीय विश्लेषण में राशिफल के अनुसार अपने के सिंह राशि वाला व्यक्ति के लागी स्वामी सूर्य दशम स्थान में गेला के कारण प्रतिभा संपन्नता और अपने के जे जॉब छै तो ओहि जॉब में भी अपने के लोग बात समझऽ लागी चाहत, सुनऽ लागी चाहत और काम काज अपने के सफलता प्राप्ति होत। माता पिता से भी भरपूर सहयोग प्राप्ति होत, पारिवारिक सहयोग भी प्राप्ति होत, पत्नी तरफ से भी लाभ प्राप्ति हो देख रहल छी, परिवार में संतान उन्नति के भी कारक देख रहल छी। यदि अपने विदेश जाए के लागी रुकल छी तो एहि साल अपने के निश्चित रूप से काम बनत। यदि कोई अपने के नया कोई इन्वेस्टमेंट के विचार में छी तो अपने के लागी खास करके बृहस्पतिवार के दिन विशेष रूप से बढ़िया रहत। सिंह राशि वाला व्यक्ति के लागी खास करके शुक्रवार और बृहस्पतिवार दिन बढ़िया छै। एहि साल 2082 साल में शुभ अंक में 7 अंक और सफेद रंग अपने के लागी विशेष रूप से बढ़िया रहत। राशि रत्न के हिसाब से देखल जाए तो सूर्य माणिक्य, माणिक्य अपने के धारण करबाक चाही और माणिक्य सूर्योदय के समय सूर्य के जब लालिमा अपने के उदय होइ छै तै समय में अपने के धारण करबाक चाही। ऐसे अपने के रुकल काम सब भी बनत और सहयोग प्राप्ति हैत। ब्रांच में या फिर तांबा में या फिर सोना में भी तांबा मिक्स कऽ कऽ एकरा बनबाबऽ सकै छी। रविवार के दिन प्रातःकाल सूर्योदय के समय माणिक्य धारण कयलासँ माणिक अपने के रिंग फिंगर में दाहिना हाथ के अनामिका अंगुली में, महिला छथिन तऽ बायां हाथ के अनामिका अंगुली में रविवार के दिन धारण करबाक चाही। और शुभ अंक में अपने के 7 अंक सबसे लक्की नंबर छै। सफेद अपने के रंग विशेष रूप से बढ़िया छै और खास करके 2082 साल के लागी अपने के लागी अंक छै। बहुत कोई प्रश्न कऽ सकै छथिन कि हमरा लागी अपने के राशि छै तऽ हमर लागी फलां ही दिन होबक चाही बढ़िया, रविवार दिन ही बढ़िया होबक चाही, एहन नहि छै। राशि में ग्रह कुंडली देख करके हम अहाँ निर्णय करै छी कि वास्तव में हमरा लागी भाग्यांश अंक कौन सा छै, भाग्य स्थान पर कौन ग्रह बैठल छै, ओ दिन अपने के लागी विशेष रूप से बढ़िया हेतै। तो 2082 साल के लागी अपने के लागी लक्की नंबर 7 नंबर छै, सफेद रंग और सूर्य अपने के दशम स्थान बैठला के कारण भरपूर अपने के सहयोग प्राप्ति हैत और परिवार में अनुकूलता रहत। अपने के लागी विशेष रूप से भगवान सूर्य के अनुष्ठान करनाइ और विशेष परिस्थिति में लाल फल हनुमान जी के उपासना करी तो लाल फल यदि अपने दान कर सकी या गाय के खिया सकी तो लाल फल इत्यादि के दान करबाक चाही। विशेष परिस्थिति में घर में कभी कभार अपने के महीना में या वर्ष में एक बार हवन जरूर करवाए, ऐसे अपने के घर के वातावरण भी और घर में परिस्थिति अपने के अनुकूल रहत। 2082 साल अपने के लागी सुखद है, बढ़िया रहे, आनंदित रहे। कन्या राशि तनुस्था से की बांधव क्लेश करता। लग्न स्थान के स्वामी केतु आई अपने के अनेक प्रकार के सुखद और सुंदर वातावरण बना रहल छै। स्वास्थ्य के बात कयल जाय तऽ द्वितीय स्थान के स्वामी चंद्रमा अपने के वाणी एतेक सुंदर रहत जाहिके कारण से आस पड़ोस समाज के लोग और सब अपने के प्रशंसा करता। जे अपने के जॉब में लगल छथिन या फिर व्यापार में छथिन तो अपने के व्यवहार से सब प्रसन्न रहता और रुकल हमेशा हरेक कार्य अपने के सुखद रहत। लग्न स्थान के स्वामी केतु अनेक प्रकार के भेंट वगैरह, पुरस्कार और कुछ एहन विशेष वस्तु भी अपने के भेंट में मिल सकैए जे अपने बहुत दिन से जे व्यवहार अपने आदान प्रदान कऽ रहल छी ओहिके कारणसँ भऽ सकैए कि ई साल 2082 सालमे अपने कुछ एहन पुरस्कार मिले जाहिसँ अपने के जीवन में एकटा नया सुखद अनुभूति हो। शारीरिक स्थिति बात कयल जाय तो निश्चित रूप से चंद्रमा अपने के द्वितीय स्थान में मिला के कारण पारिवारिक सहयोग भी प्राप्ति है, ससुराल पक्ष से उत्तम धन की भी प्राप्ति है और कोई यदि वाहन से संबंधित या भूमि से संबंधित कोई यदि काम अपने सोचले छी तो एहि साल अपने के निश्चित रूप से सफलता प्राप्ति है। ससुराल पक्ष से कुछ अपने के नया गिफ्ट वगैरह भी प्राप्ति भ सकैए। तेसर स्थान के स्वामी जे अपने के 11वें स्थान में बैसल छथिन ओहि के कारण से एहि साल अपने कुछ जमीन वगैरह की खरीद के भी प्लानिंग कर रहल छी, वो अपने के निश्चित रूप से सफल हैत। 12वें स्थान के स्वामी अपने के सूर्य आई अपने के सप्तम स्थान में भेला के कारण निश्चित रूप से प्रतिभा संपन्नता हैत। परिवार में केकरो अपने के दुखद समाचार ही प्राप्ति भ सके, कोई बुजुर्ग छथिन, कोई व्यक्ति एहन छथिन, उनकर भी दुखद समाचार प्राप्ति भ सकैए। कन्या राशि वाला व्यक्ति के लागि 12वें स्थान के स्वामी सूर्य भेला के कारण सूर्य देही से अपने के कनिक उतार चढ़ाव के स्थिति के साथ साथ कनि मानसिक टेंशन भी इत्यादि द सकैए। निश्चित रूप से जे अपने के कन्या राशि वाला व्यक्ति के स्वामी जे बुध छथिन वो आई अपने के छठे स्थान में शत्रु स्थान में विद्यमान भेलासँ शनि के साथ में मामा वर्ग से यानी अपने के मामा इत्यादि संबंध से कनिक अपने के निराशाजनक स्थिति आबि सकैए और भ सकैए कि अपने से उनका कुछ मनमुटाव इत्यादि के वातावरण बने। बुध अपने के आई अब छठे स्थान में विद्यमान भेलासँ अपने के कनिक मनिक परेशानी और भ सके अपने के स्त्रीजनक स्थिति से, स्त्री वर्ग से कुछ परेशानी भी अपने के प्राप्ति भ सकैए। मान सम्मान से संबंधित कनिक अपने के तकलीफ भ सकैए। ताहि लेल अपन मान सम्मान पर, अपन बोली पर नियंत्रण रखी। अब बात जनक कोनो भी प्रकार के एहन बात नहीं करी। खास करके कन्या राशि वाला व्यक्ति के लागि लग्नस्थ केतु बांधवक क्लेश करता, यानी परिवार में कनि उथल पुथल के स्थिति और कनि पारिवारिक मनमुटाव, वाद विवाद इत्यादि हो सकैए। संपत्ति के मामला में जे मुद्दा मुकदमा इत्यादि या चलि रहल छै या हो वाला छै ओहिके लागि अपने सहज रूप से वातावरण बना कऽ अपना परिवार में सल्टिया ली तो बढ़िया बात। जे अपने के नौकरी पेशा से जुड़ल छथिन उनको लागि साल अपने के बढ़िया रहत। कन्या राशि वाला व्यक्ति के लागि जे नौकरी तथा जॉब होल्डर छथिन उनका लागि प्रमोशन होबऽ के भी योग देखा पड़ि रहल छै। जे स्त्री वर्ग छथिन उनको लागि बढ़िया छै और जे विदेश जाय के लागि रुकल छथिन उनका लागि इस साल कनिक उथल पुथल के साथ में रुकऽ पड़ि सकैए, आगे अपने के ट्राई करक चाही। कन्या राशि वाला व्यक्ति जिनका अपने के खास करके विशेष रूप से जे व्यापारिक उत्थान छै, जे व्यापार से जुड़ल छथिन उनका लागि बुध के स्थिति बढ़िया भेला के कारण व्यापार में अपने के नया नया प्रकार के एक उत्साह के साथ अपने काम काज करब, आर्थिक वृद्धि भी अपने के बढ़िया, कोई फाइनेंशियल स्थिति से अपने जुड़ सकै छी, यानी बैंकिंग क्षेत्र से, वित्तीय संस्था से अपने जुड़ सकै छी और कन्या राशि वाला व्यक्ति के लागि इस साल अपने के बहुत ही नीक, बहुत बढ़िया जात। इस साल अपने के शुभ अंक रहल अछि 6 और शुभ रंग में अपने के हरा रंग, ग्रीन, ग्रीन कलर अपने के लागि विशेष रूप से बढ़िया, शुभ अंक में 6 अंक और अपने के लागि खास करके भगवान शनि के पीपल गाछ में जलदान इत्यादि करनाइ, शनिवार के दिन लंबा दूरी की यात्रा वर्जित रखल जाते और शुभ रत्न में कन्या राशि वाला व्यक्ति के लागि पन्ना धारण करबाक चाही। पन्ना हरा रंग के पन्ना 5.25 रत्ती से ऊपर अपने के एज अनुसार दाहिने हाथ के छोटी उंगली में बुधवार के दिन प्रातः सूर्योदय के समय, सूर्योदय से पूर्व ब्रह्म मुहूर्त के समय धारण करबाक चाही। पन्ना अपने के लागि विशेष रूप से लाभप्रद है। धार्मिक अनुष्ठान के हिसाब से देखल जाए तो अपने के लागि विशेष रूप से लक्ष्मी नारायण भगवान की पूजा करनाइ 2082 साल अपने के लागि सुखद रहा। तुला राशि जिनका स्वामी शुक्र परंतु आई अपने के लग्न स्थान में चंद्रमा विद्यमान भेला सँ चंद्रमा आई लग्नस्थ भेला के कारण अपने के उच्च महत्वाकांक्षा के साथ साथ बहुत कुछ एहन छै अपने के जे चाहना छै से एहि साल अपने के पूर्ति होयत। नया प्रेम प्रसंग या फिर नया संबंध अपने स्थापित कर सकै छी। चंद्रमा अपने के लग्न स्थान में स्त्री वर्ग से लाभ प्राप्ति के योग तथा सम सप्तम सूर्य भेला के कारण अपने के कनि पारिवारिक मनमुटाव के भी सामना करऽ पड़ि सकैए। दोसर स्थान के स्वामी मंगल विद्यमान भेला के कारण मंगल जे अपने के कनि मानसिक टेंशन भी गुजारा सकैए आओर वातावरण कनि अपनेके कठोर भऽ सकैए, जाहिके कारणसँ किछु लोग अपनेसँ वाद विवाद भेलाके कारण नाराज भऽ सकै छथि। एहि चीजपर अपनेके कनि नियंत्रण रखबाक चाही। जे तुला राशि वाला व्यक्ति छथिन, सप्तम स्थान में सूर्य भेला के कारण दाम्पत्य जीवन में भी कनि बाधा आबि सकैए। स्वास्थ्य के हिसाब से देखल जाय तो अपने के लेल छाती से संबंधित और माथा से संबंधित तथा आँखि से संबंधित कनि मनि पीड़ा इत्यादि होबऽ सकैए। अपने कनि सुधार और कनि सुरक्षा रखबाक चाही। खान पान में, आहार व्यवहार में कनि नियंत्रण रखबाक चाही। कुछ यदि समस्या पहिले से चलि रहल छै अपने के स्वास्थ्य में, ओहि चीज पर भी अपने के कनि ध्यान दऽ कऽ कनि नियंत्रण रखबाक चाही। जे अपने के आठवां स्थान के स्वामी आइ अपने के बृहस्पति भेला के कारण अपने के विदेश जायके 100% सफलता चांस देख रहल छी। यदि अपने विदेश के लागि पहिले से रुकल छी या फिर कोनो कामकाज के प्रोसेस से रुकल छै विदेश जायके लागि, तो अपने के चरम बसत पत्रिके चढ़ गए है, यानी एहि साल अपने के विदेशादिवास के योग देखा पड़ रहल छै। स्त्री वर्ग जे छथिन उनको लागि ई साल अपने के नया नया आयाम के साथ साथ नया नया फल प्राप्ति भऽ सकैए। और द्वितीय स्थान के स्वामी बृहस्पति आइ अपने के 4 चांद लगायत व्यापार में, नौकरी पेशा से जुड़ल उनको लागि सफलता के योग बढ़ रहल छै। जे अपने के व्यापार से जुड़ल छथिन उनको लागि नया नया बिजनेस के आइडिया इत्यादि आ सकैए और बिजनेस में अपार सफलता के साथ 2082 साल अपने के लागि बहुत ही सुखद रहत। अपने के चतुर्थ स्थान के स्वामी शनि आई अपने के जे है से माता पिता के पारिवारिक सहयोग भी प्राप्ति हैत और पुत्र के अभ्युन्नति भी हैत। पुत्र में गुरु के दृष्टि भेला के कारण पुत्र के नया प्रमोशन, नौकरी से लागल छथिन तो नौकरी में प्रमोशन, और यदि शिक्षा से जुड़ल छथिन उनको लागि उन्नति प्रगति के स्थिति बढ़िया छै। 2082 साल अपने के लागि सुखद रहत। अपने के लागि खास करके शुभ अंक अछि 1 और अपने के लागि शुभ रंग में लाल रंग यदि अपने प्रयोग करी तो विशेष रूप से अपने के लागि बढ़िया रहत। लाल और सफेद दोनों अपने प्रयोग कर सकै छी। एहि लेके राशि रत्न के हिसाब से और अपने के ग्रह कुंडली के हिसाब से भी देखल जाए तो अपने के लागि विशेष रूप से सफेद और लाल दोनों अपने प्रयोग कर सकी। सूर्य के दृष्टि भेला के कारण लाल भी अपने के लागि विशेष रूप से बढ़िया रहत। अष्टम स्थान के स्वामी बृहस्पति अपने के स्वास्थ्य में भी उतार चढ़ाव की स्थिति के साथ साथ एहि साल अपने के बढ़िया रहत। सामान्य रूप से टेंशन नहीं लिया। 2082 साल अपने के लागि सुखद रहत। विशेष रूप से पूजा पाठ में गंगा स्नान इत्यादि करना है, भगवान शिव जी के अनुष्ठान करना है और भगवान माता गंगा के उपासना करना है अपने के लागि विशेष रूप से लाभकारी सिद्ध होत। माय छथिन, बेटी छथिन, कोई भी अपने के घर में जे सम्मानीय व्यक्ति छथिन उनका सबके सम्मान करी, वृद्धाश्रम इत्यादि में अन्न के दान करी और पशु पक्षी के लागि भी दाना इत्यादि सब दान कर सकी छी। एहि सबसे अपने के लागि विशेष रूप से बढ़िया रहत। खास करके तुला राशि वाला व्यक्ति के लागि मछली के दाना देना ही विशेष रूप से ग्रह से संबंधित पीड़ा के लागि बहुत ही बढ़िया बात है। अपने के लागि खास करके हीरा, हीरा नहीं धारण कर सकी तो एडी चांदी में लगवा करके या फिर प्लैटिनम गोल्ड में लगा करके शुक्रवार के दिन रात्रि चंद्रोदय के समय धारण कर सकी छी। अपने के 2082 साल सुखद रहे, आनंदित रहे। वृश्चिक राशि जिनकर स्वामी मंगल, भाग्य स्थान के स्वामी मंगल, यानी वृश्चिक राशि वाला व्यक्ति के भाग्य स्थान में स्वामी मंगल बैसल छथिन, जाहि के कारण से अपने के नया नया यात्रा भी करवा और कुछ यात्रा अपने के निरर्थक भी बच सकैया, कुछ यात्रा सुखद भी बच सकैया, जाहि के कारण से खास करके भू संपदा यानी भूमि, भवन या वाहन से संबंधित अपने के लाभ प्राप्ति के योग देख रहल छी। वृश्चिक राशि वाला व्यक्ति के लागि एहि साल अपने के नया भवन, भूमि और जमीन जायदाद से संबंधित कामकाज बढ़िया रहत। कोई यदि मुद्दा मुकदमा इत्यादि चलि रहल छै तो ओहिमे अपने के जय प्राप्ति हैत। विदेश के लागि यदि अपने रुकल छी तो ओहो अपने के सफल प्राप्ति हैत। निश्चित रूप से ई 2082 साल में अपने के भऽ सकैया पारिवारिक कनि उथल पुथल के साथ साथ स्वास्थ्य में कनि उथल पुथल के साथ साथ ई साल अपने के बढ़िया रहत। विशेष रूप से देखल जाए तो वृश्चिक राशि वाला व्यक्ति के लागि द्वितीय स्थान के स्वामी बृहस्पति जे अपने के सम सप्तम भेला के कारण, सप्तम स्थान में बृहस्पति भेला के कारण पत्नी के भरपूर से प्राप्ति है। महिला वर्ग से अपने के विशेष रूप से प्राप्ति है। ससुराल से अपने के अच्छा आमदनी और कुछ लाभ प्राप्ति भी देख रहा छी। ज्योतिषी विश्लेषण के हिसाब से एहि साल अपने के अष्टम स्थान के स्वामी बुध भेला के कारण और बुध जे से व्यय स्थान भेला के कारण अपने के लागि सामान्य रूप से तीर्थ यात्रा, धर्माचरण और विदेश वगैरह के लागि यदि अपने रुकल छी तो ओहो काज के अपने के संपन्न हैत, सफल हैत। वृश्चिक राशि वाला व्यक्ति के लागि द्वितीय स्थान के स्वामी बृहस्पति भेला के कारण आई जे अपने के बोलचाल में मान सम्मान में वृद्धि हैत। 2082 साल अपने के लागि नया नया आविष्कार, नया नया आयाम इत्यादि प्राप्ति भऽ सकैया। धर्म यात्रा, तीर्थ यात्रा, धार्मिक रुचि इत्यादि बढ़त। अपने के परिवार में अभ्युन्नति हैत, संतान के उन्नति प्रगति हैत और जे जे रुकल काम सब छै से सब अपने के संपन्न हैत। बहुत प्रकार के अपने के काम काज सब जे अपने करऽ लागि चाहै छी, एहि साल अपने के अनेको प्रकार के सफलता अपने के कदम चूमऽ सकैए। सामान्य स्वास्थ्य के साथ साथ एहि साल अपने बढ़िया रहत। नौकरी पेशा व्यापारिक व्यक्ति के लागि भी बढ़िया छै। जे राजनीतिक तरफ में लागल छथिन उनको लागि वृश्चिक राशि वाला व्यक्ति के लागि सफलता के योग देख रहल छी। खास करके वृश्चिक राशि वाला व्यक्ति के लागि शुभ अंक छै 8, शुभ रत्न मूंगा, रेड कोरल यानी मूंगा। अपने की सोना में या फिर पंचधातु में मरवा करके मंगलवार के दिन सूर्योदय के समय रिंग फिंगर में दाहिना हाथ के अनामिका उंगली में शुद्धिकरण कऽ कऽ और धारण कर सकै छी। अपने के लागि विशेष रूप से भगवान हनुमान जी के उपासना करना विशेष रूप से लाभकारी सिद्ध होत। विशेष परिस्थिति में ग्रह गोचर के शांति के लागि अपने के लाल मसूर के दाल खिचड़ी बना कऽ अपने जे से मंगलवार के दिन कोनो पशु के खिलावा सकै छी, गाय के खिलावा सकै छी। अब अपने के जे से प्राप्ति होय तो ई अपना हाथ से गाय के यदि खियाबै छी वो अपने के विशेष रूप से लाभकारी सिद्ध होयत। 2082 साल अपने के लागि सुखद रहे, बढ़िया रहे, आनंदित रहे। धनुराशि जिनकर स्वामी छी बृहस्पति छठे स्थान में विद्यमान भेलासँ सामान्य स्वास्थ्य से पीड़ा इत्यादि भऽ सकैए और सामान्य स्वास्थ्य पीड़ा के साथ साथ एहि साल अपने के अनेकों प्रकार के उतार चढ़ाव के स्थिति देखा पड़त। धनु राशि वाला व्यक्ति के लागि एहि साल धार्मिक आचरण, तीर्थ यात्रा, गंगा स्नान और अनेक प्रकार के हवन पूजा पाठ करे के मौका भेटत। धनु राशि वाला व्यक्ति के लागि सम सप्तम, सप्तम स्थान के स्वामी बुध आई अपने पुरुषार्थ में पराक्रम में वृद्धि है, रुकल काम सब पूर्ति है। कोई यदि नया अपने इन्वेस्टमेंट कैले छी पहले से ओकर फल प्राप्ति है। विदेश जाए के लागि रुकल छी उनकरो मनोकामना पूर्ण है। जे स्त्री वर्ग छथिन उनको लागि 2082 साल धनु राशि वाला व्यक्ति के लागि बहुत नीक छै। जे अपने के राजनीतिक तरफ छथिन या व्यापार से जुड़ल छथिन उनको लागि 2082 साल धनु राशि वाला व्यक्ति के लागि सामान्य से बढ़िया रहा। अपने के पारिवारिक सपोर्ट, आर्थिक सपोर्ट और मानसिक सपोर्ट प्राप्ति है। धनु राशि वाला व्यक्ति के लागि खास करके शुभ रत्न अछि पुखरार, सोना में या फिर पंचधातु में बृहस्पतिवार के दिन बनवा करके दाहिना हाथ के तर्जनी उंगली में, अंगूठा के बगल वाला उंगली में बृहस्पतिवार के दिन सुबह ब्रह्म मुहूर्त के समय शुद्धिकरण कऽ कऽ ओकरा धारण करबाक चाही। विशेष रूप से अनुष्ठान के लागि माता बगलामुखी के अनुष्ठान अपने के लागि विशेष रूप से बढ़िया रह। भगवती के पूजा करनाइ अपने के लागि विशेष रूप से बढ़िया रह। धनु राशि वाला व्यक्ति के लागि खास करके शुभ अंक अछि 9 और शुभ रंग में पीला रंग अपने के लागि विशेष रूप से लाभकारी सिद्ध है। मकर राशि जिनकर स्वामी शनि आई अपने के तृतीय स्थान में बुध शुक्र शनि और राहु के विद्यमान भेलासँ अपने के पराक्रम में वृद्धि हैत। स्वास्थ्य में सामान्य उतार चढ़ाव के साथ साथ अपने के बढ़िया रहत। पारिवारिक मनमुटाव के स्थिति आबि सकैए। दाम्पत्य जीवन में बाधा आबि सकैए। माथा से संबंधित कनी टेंशन इत्यादि होबऽ सकैए। मुद्दा मुकदमा से संबंधित परेशानी अपने के कनी होबऽ सकैए। जे अपने के द्वितीय स्थान के स्वामी शनि आई अपने के तृतीय स्थान भेला के कारण व्यापार में नया नया आयाम अपने प्रयास करब और बारम्बार प्रयास कला के बावजूद भी अपने के कनी सफलता के परसेंटेज इत्यादि कम भऽ सकैए। तृतीय स्थान के स्वामी बुध अपने के व्यापार में अनेकों प्रकार के आयाम इत्यादि सब प्राप्ति है। नया नया सफलता भी प्राप्ति है और कहीं कहीं अपने के चोट भी लाग सकैए, लेकिन अपने के फिर भी सफलता के परसेंटेज बढ़िया छै। शनि अपने के तृतीय स्थान में बुध और शुक्र के विद्यमान अपने के लागि लाभकारी सिद्ध भऽ रहल छै। जे विदेश जाए के लागि रुकल छथिन उनको लागि बढ़िया समाचार प्राप्ति है। जे अपने के मकर राशि वाला व्यक्ति खास करके स्वास्थ्य के हिसाब से देखल जाए तो बढ़िया छै। पारिवारिक अपने के कनी वाद विवाद के साथ साथ मुद्दा मुकदमा से भी अपने के कनी लड़ऽ पड़ि सकैए। अपने के लेल सुखद अनुभूति हैत। निश्चित रूप से जे अपने के मकर राशि वाला व्यक्ति छथिन उनका लागि शुभ अंक अछि 2 और शुभ रंग में उनका लागि ग्रीन कलर, हरा कलर अपने के लागि विशेष रूप से बढ़िया छै। सफेद और हरा दोनों अपने प्रयोग कर सकै छी। अपने के लागि शुभ रत्न में शनि नीलम, यानी नीलम अपने के ब्लू सफायर अपना एज अनुसार 6.25 रत्ती, 7.25 रत्ती इत्यादि के लेकर के अपने के एज अनुसार में अष्टधातु मरवा करके शनिवार के दिन बाएं हाथ के बीच वाली उंगली में अष्टधातु में शुद्धिकरण करवा कऽ ओकरा धारण कर सकै छी। अपने के लागि सुखद रहत, बढ़िया रहत। 2082 साल अपने के लागि बढ़िया जाए। खास करके पूजा पाठ में हनुमान जी के उपासना और विशेष रूप से शनि के उपासना अपने के लागि विशेष लाभकारी सिद्ध है। कुंभ राशि जिनकर स्वामी शनि आई अपने के शनि द्वितीय स्थान में बुध शुक्र के साथ में विद्यमान भेलासँ अपने के स्वास्थ्य के स्थिति सामान्य से बढ़िया रहत। कनि मनि रक्त विकार और पेट से संबंधित और पैर से संबंधित समस्या अपने के आवश्यक है। कुंभ राशि वाला व्यक्ति के लागि खास करके राहु द्वितीय स्थान भेला के कारण पेट से संबंधित समस्या, अनेक प्रकार के कनि गैस वगैरह की समस्या इत्यादि आवश्यक है। आहार व्यवहार और खास करके चिकित्सीय सलाह इत्यादि अपने के लेबाक चाही। बुध अपने के द्वितीय स्थान में स्वामी भेला के कारण कार्यकाज अपने के सिद्धि करत, काम काज में अपने के मन भी लागत, पहले से अपने के ज़्यादा पुरुषार्थ और पहले से ज़्यादा अपने के उल्लास के साथ, ऊर्जा के साथ अपने काम कार्य करत। तृतीय स्थान के स्वामी सूर्य अपने के नौकरी में छी तो अपने के नौकरी के भी उन्नति, व्यापार में छी तो व्यापार में भी उन्नति, और चतुर्थ स्थान के स्वामी बृहस्पति अपने के भवन से संबंधित मकान यदि बनावला छे अपने ओहि में भी अपने के सहयोग प्राप्ति हाथ, और भूमि भवन वाहन से संबंधित काम काज अपने के सफलता प्राप्ति हाथ। सप्तम स्थान के स्वामी अपने के आय जही से सूर्य भेला के कारण और ओहो अपने के तृतीय स्थान में विद्यमान भेला के कारण पराक्रम में वृद्धि, अपने के मान सम्मान प्रतिष्ठा इत्यादि वृद्धि है। सब जगह से अपने के लाभ प्राप्ति है, सब जगह से मान सम्मान प्राप्ति है, और जे अपने के राजनीति तरफ छथिन उनको लागी सफलता की साल अपने के देखा पड़े छे। 2082 साल कुंभ राशि वाला व्यक्ति के लागी अनेकों प्रकार के सफलता के साथ साथ एहि साल अपने के नया नया चैलेंज भी इत्यादि अपने के आर, लेकिन फिर भी अपने सहज रूप से अपना आप के प्रकट कर सकी छी और बहुत कुछ काम अपने के संकट डाला के बावजूद भी अपने के सफलता प्राप्ति कर। अपने के सफलता के परसेंटेज बहुत सुंदर छे। 2082 साल अपने के भरपूर रूप से सहयोग प्राप्ति करत। खास करके कुंभ राशि वाला व्यक्ति के लागी शुभ अंक इस 4 और शुभ रंग में लाल कलर अपने के लागी विशेष रूप से लाभकारी सिद्ध है। मंगल अपने के उत्तम सही। मंगलवार के दिन हनुमान मंदिर के दर्शन करना है, हनुमान जी के दर्शन करना है और कुछ यदि दान पुण्य कर सकी छी तो अपने के दान पुण्य करवाक चाही। कुंभ राशि वाला व्यक्ति के लागी खास करके मछली के दाना देना है और स्त्री वर्ग के लेन कुछ भोजन इत्यादि की व्यवस्था करना है, विशेष रूप से लाभकारी सिद्ध रहा। मीन राशि वाला व्यक्ति के लागी स्वामी बृहस्पति, लेकिन लग्न स्थान में बुध शुक्र शनि के साथ में राहु विद्यमान भेला सँ स्वास्थ्य समर्थ परेशान, यानी कनिक अपने के भीतर से वीकनेस इत्यादि महसूस हो सकैया। कहीं कहीं पर अपने के मान सम्मान में भी अपने के कमी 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 कमजोरी महसूस प्राप्त भ सकैया। मीन राशि वाला व्यक्ति के स्वामी बृहस्पति आइ उच्चस्थ भेला के कारण अपने के धर्म यात्रा, तीर्थ यात्रा और अनेक प्रकार के पूजा पाठ, हवन और देवता इत्यादि में मन अपने के लागल। अनेकों प्रकार से सत्संग और देश विदेश के इत्यादि भ्रमण करे के भी योग देखा पड़ रहा है। तृतीय स्थान के स्वामी सूर्य अपने के मान सम्मान, प्रतिष्ठा, पराक्रम में इत्यादि वृद्धि करत। बृहस्पति अपने के यही धर्माचरण के कृत्य करार और अपने के आय से ज़्यादा व्यय भ सकैया, एहि चीज़ के कनिक अपने के विचार करबाक चाही। स्त्री वर्ग छथिन उनको से अपने के सहयोग प्राप्ति हैत, पारिवारिक उत्तम स्थिति रहत, परिवार में बाल बच्चा के अभिनति रहत, पारिवारिक सपोर्ट अपने के प्राप्ति हैत। और मीन राशि वाला व्यक्ति के लागी खास करके जे नौकरी पेशा से जुड़ल छथिन उनको लागी प्रमोशन के स्थिति बन रहल छै। जे विदेश जाए के लागी रुकल छथिन उनको लागी शुभ समाचार प्राप्ति है और अनेकों प्रकार के नया नया आयाम से अपने के एहि साल 2082 साल सुखद रहत। 2082 साल में अपने के लागी शुभ अंक अछि रहल 9 और शुभ रंग में पीला रंग अपने के लागी विशेष रूप से बढ़िया रहत। रत्न में पुखराज, सोना में या फिर पंचधातु में दाहिने हाथ के तर्जनी उंगली में बृहस्पतिवार के दिन प्रातः सूर्योदय के समय शुद्धिकरण कर कऽ और धारण करबाक चाही। एहिसँ अपने के लाइफ में अनेक प्रकार के उन्नति प्रगति हैत। भगवान शिव के उपासना अपने के लाइफ विशेष रूप से लाभकारी सिद्ध हैत।